जाइ छै दीदी के बिदागरी करा के लेने एबै। जीजा तऽ अभी नहि दै है, माय कहलकै जेना होतै तेना दीदी के बिदागरी करा के लेबे करिहे। हजा मारे धीरे धीरे काटी है बबुआ के केसा की बउआ बड़ा दुलार छै करे। हजा मारे धीरे धीरे काटी है बउआ के केसा होरी लाबा बड़ा दुलार छै करे। हजा मारे बउआ के मौसी हजा मार तोरे दे बऊ से धी। अहाँके कनिको मनुख वाला चालि नहि अछि, जखन देखू तखन अङ्गनामे नाच करैत रहै छी। नीक लगैया अहाँके? रास्ता पेड़ाके घर अछि, लोक एम्हरसँ जाइ छै आ लोक सुनैया तऽ हमरो कहैया। अहाँके तऽ ओहिना जर लगैत रहैया। हमरा भतीजाके मूड़न छै तऽ ओहिमे जइबै नहि, काल्हि खुना मूड़न छै, आइ हम जइबै आ नाचतै गाजतै के हमही ने। अच्छा मूड़न छै भतीजा के, हाँ। ताहिमे नाचऽ के लेल जेबै? हाँ यो। खबरदार कहि देलहुँ हँ, नचनाइ तऽ दूर जाय के नहि छै ओहिठाम। अहाँ पागल भऽ गेलियै? हमर भाय आबै वाला छै, फोन केलकै हन जे ललमुनिया हम आबि रहल छी, आ तब अहाँ ई बात की बाजि रहल छी? कहि देलहुँ ने, भाय आबै, बाप आबै, my आबै, चाहे खर खानदान उठि कऽ आबै, नहि जायके अछि तऽ नहि जायके अछि, बुझलियै ने? हमरा अपने बड़का काज अछि। हमर भतीजा के एतेक नीक घुरमल घुरमल केश, घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, बउआ के मम्मी महलो की रानी, बउआ के मम्मी महलो की रानी, पापा होबे न से बाज रे होरिलवा के। हमरा भतीजा के मूड़न छै तऽ इएह गाना गैबे। आ ओहिठाम जाके नचनिया बनि कऽ हाँ सब गाँव आके देखेबै, बुझलियै ने? बहुते रिश्तेदार आयल हेतै, कहतै ने घंटी काका के पुतहु जे छै बड़ सुन्दर नाच करै छै। हे आइ तक हाथ नहि उठेलहुँ हँ, बुझलियै ने? ओहिठाम बड़ रिलेशन के आदमी एतै, बुझलियै ने? की कहतै घंटी काका के कनिया बड़ सुन्दर नटुआ। अहाँके तऽ ओहिना जेर लगैया, लेकिन अहाँ सुनि लिअ, अगर हमरा नहिरा नहि जाय देबै तऽ घर में मचाम टंटा आ बंद कऽ देम भनसा, पेट में कारण कछली कऽ देम। भनसा बंद कऽ देबही? भनसा बंद कऽ देबही तू? हमरा किछो नहि हैत। तोहर मरला हा बाप जेतो ने जे मरि गेल छौ, बुझली ने? सेहो भनसा नहि बंद करतौ। हमरा बुते नहि हैत। ओहिना जे छै से हम एक बाप के बेटी हेबै तऽ हम घर में भनसा नहि करबै, नहि देबै खाइ लए। अगर अहाँ एक बाप के बेटा छियै तऽ देखियौ हमरा केना नहि नहिरा जाय दै छी। हमरा बाप के कहै छै गै, गै हमरा बाप के कहबै गै, गै हमरा बाप के चलि जो ने, देखै छियौ एहिठाम एक एक सए काज पड़ल अछि। जाइ छी हम खाद आनै लए, खेतमे जन रखने छी, आइ जेता एहिठाम नटुआ बनि कऽ नाच करै लए, नाच करै लए। जने रे मनसा घरमे बैसल रह, भाय अबौ ने तऽ जहिना अबौ तहिना घुमा दियही, बुझली ने? नाच करता नाच कर। आइ देखा दै छियै करिकबा के, करिकबा भेंट हेतै तऽ देखा। यौ यौ अहाँके खोजै छली हम, की बड़ी प्रेम से बजै छी, मने बिसरि गेलियै ने? याद नहि अछि अहाँके? पैसा जे लेलियै से भूलि गेलियै? पैसा वाला बात हमरा बोले कोनो और के बात कहबै। अच्छा बड़ी गुटखा खा लै छियै आ की कहै छै मौज से विदा भऽ जाइ छियै। कामे पर जा रहल छी अखन? काम पर जा रहल छियै। पैसा हमरा कहिया देबै? काल्हि खिन गेली घरे तऽ घर मे नुका रहली डरे, से कहू पहिले। काल्हि हम घर पर रहिए कहाँ? कहाँ कतऽ गेल रहियै? घर वाली कहलक अहाँके भौजाई कहलक जे घरे पर छै। अरे राति ढलाई होइ छलै 12 बजे राति तक, तऽ हम ढलाई से एलियै हन 1 बजे राति में। तो तऽ अपन ढलाई करै छियै? अपन ढलाई नहि, ठेकेदारी लेने है हमर। ठेकेदार जे है ओहे बिल्डिंग बनै छलै, वएह में रहै छियै ने, अभी लेबर के काम करै छियै। ओ तऽ लेबर के काम करै छियै तऽ पाइ हमर कहिया देबै से? हमरा घर में सबके तबियत खराब है, हॉस्पिटल में देखै छियै भर्ती छथिन बूढ़ा हमर। घर में हमेशा तबियते खराब रहे है। केहन बात कहै छी, हमेशा तबियत खराब रहै छै? हरदम जहिया मिली तहिया इएह कहै छी। इएह कहै छी। पैसा दिया हमर चुपचाप। कहीं सोचत होबै कि कलुआ कहीं पैसा नहि देत, अच्छा तबियत खराब के नाम कहबै तऽ दऽ देत। नहि तबियत खराब कर जाके देखियौ ने, झूठ कहै छी तऽ नहि विश्वास होइया। हल्ला करे से नहि होत, हमरा जहिया पैसा भेटतै ने तहिये देब, ओना नहि दऽ सकै छी। देखियौ हम ओतेक नहि जानै छी, हमरा शाम में पैसा चाही। 10-20 रुपया छलै, अभी गुटखा लेलियै हन। 10-20 रुपया छै गुटखा लेलियै तऽ गुटखा के लेके उपाय है, आ लोक के पाइ देके नहि उपाय है। बुढ़बे के 20 रुपया से काम भऽ जाय? 20 रुपया से काज है तऽ हमर सूद मुड़ जोड़ के पूरा पैसा लगा दिया, नहीं तऽ हम मुखिया सरपंच के ओया के पंचायती बैठाबै ना, छोड़ देब। मतलब 2000 के सूद हो लेबै, हम पैसा देने छियै। ओ मुँह तऽ खाय तारे में अहाँके देने छी पैसा हम। ला शरम ज्यादा दिन भऽ गेलै जरा सुध लेबै ने आज कहां के रहितन टेंशन नहीं लिया हम सुध हो जाए और कुछ टेंशन नहीं लिया ऐसा रिटाक शुरू पाँच मिनट डूब मर जेतो 2000 हम डूब के मरू भाई कमर जे दोसर के पैसा रखने रहो काज के काम पर रोक देलिए काम अब काम मिलत के रोक देलिए काकी के भाई के की भेल की हत कनिया हमर नसीबे जरल ये बाजार खसुआ बात निमल छै अब अही कहियो कनिया जे नहिरा में ल के भाई भतीजा के मुड़न हेतै हां त नहीं जेते ओते वो जगे नहीं भेल ककरो किछो भ गेलै की हमरा भतीजा के मुड़न छै हमर भाई फोन केलकै कि जे हम आबि रहल छौ तो सब चीज तैयारी रहे काल्हि मुड़न छै आ से टुनकी बा के 8 दिन से कहै छियै त घर में आइ सोझ रास्ते नै छै खाली गायरे से बात कहै छै मारऽ लगै छै की कहै छै कहै छै नहीं जाय ले कहै छै तू ओतऽ जेबही नाचबी गाचबी आब कहू जे डीजे बाजार सबटा हमर भाई केलकै हन त कनी नाचि लेबै त की हेतै भतीजा के मुड़न बहिन के बियाह भाई के बिलौकी एहि सब में लोग नहीं नाचत त बुझथुन कहियो नहीं नचलक वएह में अहाँ के मुंह में घी शक्कर देखियो कते नीक अहाँ बोललिए लेकिन हमर भाई के बिलौकी में जे नचलिए नचते नचते साड़ी खोल लेने रही हां कते नचलिए का की कहू कनिया हमरो मन काया जरी तैसे की कोनो दोसर जगह तेसर जगह जैथिन जे चल जइहत आ कहू नहिरा में जाके कहि मर्दबा जाके ओतऽ जे हल्ला फसाद करते त ओतऽ भाई बाप रहै छै संग करला टेंशन नहीं लेत एत्ता असगर छत की बाप रे लेकिन बड नीक कहली आब देखै छी इएह उपाय करबै जे चुपचाप अपने मुने चलि जेबै तभी चलि जइहत की नहीं कहै छी बेरी बेरी हिनका भतीजा के मुड़न होतै चल कनी बैठलियै ने ना गेल छली दुकान पर हां त कहली काकी से मिल लै छी कन की छै त काल्हि मुड़न छै त हेतै ने त हम अपने जोर चीज क लिया चलि जा हां सब चीज क लै छ निकलि जेबै आ काल्हि मुड़न छै क के परसू नहीं मनसा आनैयो ले जेतै त अपने चलि जेबै ठीक छै बड नीक कनिया हमरा सलाह विचार देलकै इएह काम करबै आब देखै छियै जा क की काका की अरे भेंट भ गेल गोर लागै छी खूब खुश रह ठीक छथिन ना हां हां कतऽ विदा भेलखिन कतऽ विदा भेल गामे घर दिस ओहिना अच्छा एगो बात कहै छियनि सुनलियै ने जे काकी कहाँ दिन नहिरा जेतन आ ई कहाँ दिन नहीं जा दै छथिन मुड़न छै नहिरा में से कहत हमरा एकटा चीज बताबऽ हाँ अब हमरा सासुर में छने छने कोनो कार्यक्रम हेतै त तैमे जेनाइ जरूरी छै आब देखथुन अनदिना नहीं जेतै लेकिन कार्यक्रम जे है काज लोक के होइ छै शादी होइ छै विवाह होइ छै मुड़न होइ छै जनउ होइ छै ओही में ने लोक जाइ छै नोत से मतलब छै नोत पठा देबै हमरा घर में अपने काज अछि आ दोसर बात हम ई नाच गान जे होइ छै ओहि समय जे घर के जनानी सब हाँ नुआ खोलि खोलि के नचैत रहै छै हम ओकर विरोधी छी देखथुन काका सुनो तो नुआ खोल खोल साड़ी खोल के लोग किया नाचते लोग पर्दा में रहै छै लेकिन नाचै छै हिनकर पुरना जमाना भऽ गेलन आ आवक जमाना में देखै छथिन कनिये मनिये नाचै छै तऽ देखै में नीक लागै छै से कहत पहिले हमहूँ सब जाइ छियै नहिरा तऽ नाच करै छियै कहले ने डांस करतै से कहत पहिले आब सावर नटुआ के कोन काज ओहो बेचारा जे बिजनेस शुरू केने छै तकरो पेट पर तो सब लात मारि देने छै अब तऽ घरे में सबके घर में एगो दूगो चारि गो नटुआ भऽ गेलै सिनेमा सुना सिनेमा देखलक भरि दिन टीवी देखलक हाँ ताहिमे देखलक जे केना केना नचै छै आ कोनो तरह के फंक्शन भेल ताहिमे लागल नाचऽ तऽ सब चीज के मॉडल जुग गेलै हन तऽ लोक मॉडल जुग वाला काज करतै ना पुरना ख्याल के लोक बनतै हम सब जाइ छियै नाचै छियै खूब तो अपने अपना लखायालात राख नवका मॉडल के छ ना अच्छा हां त तोरा नैहर में किछ हेता त तू नुआ खोल के नाच नुआ खोल के नाच मुंह में जुबान हमर कनिया नहीं जेतै नहीं जेतै हमर जुबान झेक लेवा रखने से काज छै नुआ खोल के हमरा घर है हमरा घर में की होइया पतित बुढ़वा कहां के रहता पतित बुढ़वा कहीं शर्म नाम के चीज शर्म नाम के चीज नुआ खोल के नाचता है हमर कनिया जेतै कि नहीं जेतै नुआ खोल के नाच पतित रहता नुआ खोल के करबो हम किया नुआ खोल हमरा घर में इंटरफेयर नहीं कर कह देलिया खाली चुप ए लाली भौजी की हाल चाल कतऽ घुमै छी बौआ सर्दी बोखार से माथ पिराइए जा गेल छलियै दवाइ आने दुकान बंद चलैया कहलियै उम्हर से जबै छलियै तऽ गेलियै घंटी बुढ़वा ओतऽ बुझली अच्छा अच्छा तो ओकरा तऽ बुढ़वा बुढ़िया के दोसरे ताल छी जानबे करै छी बुढ़िया कहै छै भनसा भात किछु नहि करबै घरमे टंटा बैसाइ देबै हम पुछलियै की भेलै ते हमरा भतीजा के मुड़न यऽ हमरा जाय नहि दैया बुढ़वा देखियौ एहनो कहीं भेलैया काका सठिया गेलै ना बताउ मुड़न में नहीं जेतै एहनो कहीं भेलै हन लोग नहिरा ससुरा नहीं जतै औरत तऽ कतऽ जतै बुआ कहू अहीं मतलब कह जाही नहीं देबै। जाही नहीं देबौ कि दोनी नचबे गाबे ओत से कहै छलैया। त भतीजा के मूड़न छै ते नचतै के एहन नहीं नाचे आ बूढ़ सूढ़ है कनी नचिए लेते त की भजो शौक सबके रहे बुझलिए। दिन समय कोनो देखने छी किया ने कहलिए चल जाबे ना। हम त कहलिए या ए पूछी हाथ नी पूछ लेलखिन सेहा बहुत छै चल जइहत। हां तकरा बाद करतै की? हां करतै की छौ बुढ़वा? की करतै बुढ़वा? आ बुढ़वा तेहन है ओकरा लाज होइए गांव घर में कोई कहि देते कि एहन एहन देखले नाचे त ओइ दुआरे गोसाइत होते। की भ गेलै जिंदगी में और बात कहे के सुन ना। आबे छलिए त उ नहीं है के उ एगो काकी भौजी जे है उ हमरा टोक देलक ओकर 2000 रुपया लेने रहे बुझलिए। अभी कामे पर जाइ छै त हमरा अभी पैसा नहीं है त 2000 रुपया त दिया न त आबे ओकरा कनी द देबै। भीखे मांगने फिरतौ नहीं कहै देखियो आब भीखे में भीख कोन मांगे वाला कहियो एहन हो त हमहु जाय। एक दिन के 400 रुपया रखना ही छी एकटा देने छी से देबे नहीं करै छी। भुला गेलिए नहीं भुला गेलिए ना लै छै आदमी लेला के बाद एहिना बिसरि जाइ छै। ककरा ये हटा कटा देइया एतबा कमाई छी जे कहै छी नून नून रोटी के जोगार होइया देबे ने करे है कमा कमा के सब पैसा ओकरा लग जावा है। एके बेर देते त हमरा लगे 50-60 हजार रुपया हो चैला दे रखने छ त भीख मांगने फिर नहीं दे के त नहीं दिया फोन के दे जा दै छी हम। हे अच्छा कर लिया कर लिया कर लिया मैं मरि गेल। हाँ हैं कर लिया अहाँ संगे हमहूँ कर लै छी। हमर माय अकेला मरि जा त है के कुल खानदान। जखन एक बेर कहि देलियौ कि नहीं जा देबू त नहीं जा देबू बुझली ना। नौत पठबऽ के छै ककरो मार्फत पठा देबै। आ ई बार बार जब हमरा फोन करै छौ भाई हाँ से मना तू नहीं केलिया। हम के मना करबे? हम जइबे अपना भतीजा के मूड़न में त जइबे। अच्छा तै दुआरे मना नहीं भेलै ना। हाँ त तोहर दशा त लिखले छौ आ ओ जे सार आयत हमरा दरवाजा पर तो ओकरो तेरहो दशा कऽ देबै। हाँ तेरहो दशा हम कऽ देबै कहि देलियौ। हाँ मुँह के लगै छै धुतुर मुहा नहि जे हमरा भाई के तेरहो दशा करतै। हां धुतुर मुहा छै त कुल खानदान में छेबे ना त की जाने गेलियै अही धुतुर मुहा पर त बाप फिदा छलौ। हां हां कि कौना क के ई बोर भ जा हमरा। पंचरखन से हम जइबै नैहरा त जइबै। नैहर जेबै आबऽ दै न ओ सार के आबऽ दै ना जहिना एतौ तहिना खाय पिए ला सेहो नहि पूछू ओहिना घुमि जेतौ। हां से हम देख लेबै। नैहर जाइया एहिठाम एक सए काज पड़ल है आ जता एहिठाम नाच करै ला डिस्को डांस चुपचाप घरमे बैसल रह आ भाई एतौ तऽ जइहे नहि चलि गेला तऽ बुझ रखी ओकरा बाद से तू अपना घर हम अपना घर। हाँ भऽ गेल बजैके बात बजैके ठेकान नहि छै। की भेल दीदी? कथी हेतै कनिया घंटी बुढ़वा भेंट भेल छलै। हाँ बुझलियै तऽ ई बुढ़िया कहाँ दिन देखै छियै मने नैहरा जाय लए अथी करै छै मूड़न छै। हैं आ ई की कहै छै बुढ़वा नुआ खोल के जे नाचै छै से हम नहीं नाचऽ देबै तू जाके नैहरा में नुआ खोल के नचिय पौती में बांध के रखौ के ना। बाप रे बा हमहू गेल छलियै बुढ़िया मारे कोनै छै पाती पाती कोनै छै। देखियौ भतीजा के मूड़न बेरी बेरी होतै दीदी ना एक बेर के चाही ना त जतै नै नैहरा नै जतै नैहरा ससुराल लोक ओ छोट भाई जतै छोट भाई के बेटा के मूड़न छै। देखियौ बुढ़वा के दोनी कहै छै 8 बजल धैने छै घर में कि ना त न जाय देबू तोरा। हां आ बुढ़िया कोनै छै हम त कहलियै या कि चलि जइह गला न जाते बुढ़वा के नहीं पूछते बुढ़वा के अपने मने एहन एहन लोग के एहने काज करते ना तहन जे इज्जत जते तब नीक लागते। हम कहलियै पूछबो नहीं करिह त चलि जइह नहीं बुढ़वा के पगड़ी गिर पड़ते नहीं जे चलि जते। किछो कहल कहिने त बेइज्जत नहीं किया कह देले हमरा त बुढ़वा के हम बेइज्जत केलियै हन कि जे करे के छले से कह देलियै हन बुझलियै। देखै हमरा नुआ खोले के नाम तकरा छोड़ देतै जुआन खींच लेबै। हम त धोती खोल देने रहितियै कहलकै जे सुन लेलखिन हम खोल देने रहितियै धोती नहीं खोललियै एहि दुआरे जे इज्जत प्रतिष्ठा के हमर घरवाला सुनत त हमरे बात कहता जे कथी ला अहाँ ओकरा से मुंह लगेली ओहे छै कि देता जे ओने पूजा करै छी तै लऽ कऽ नहि धोती खोललियै हन से बुझै छियै नहि तऽ बुढ़वा के तऽ जूता लात खेतै। बुढ़वा के चर्चा अखन पूरा गाम में भेल छै। पूरा गाम में कि ओकरे चर्चा भ रहल छै हमहूँ सुनलियै तहन न कहलियै से कहू पहिले मौगी के नहीं जाय दै छै हमरे से नहीं रह कोना में सब दिन काज करतै एकरा हमरे से नहीं रही दीदी न तऽ टांग धरती आ पपीता के अंडी के चैला जका चरसोदार जाइ छै दीदी के बिदागरी करा के लेने एबै। जीजा त अभी नहीं दै है माय कहलकै जेना होतै तेना दीदी के बिदागरी करा के लेबे करिहे जाइ छै लेट भ गेलै। नैहर जेता काका रहै छै का ओ के छै हां की हाल चाल? ठीक है ठीक है। तोहर बीपी हाई लो भेला कि हाई है? बीपी लो भेलै हाई भेलै। कहे के मतलब हमेशा तू गुस्सायल रह छ तैं पूछे छियै, शांत रह तहन कनी कुछ बात कहे के छलै। ए तोरा हमरा की बीपी बढ़ल बुझाइ छौ? हैं अभियो त तेना नहीं नहीं छ। हमरा त बुझाइया त तोहर बीपी बढ़ल छौ। हमर बीपी किया बढ़ल? कह की चाहे छ? खोल कहे ला ई चाहे छियै हां कि तोरा जे ससुरारी में हां मूरन ह सार के बेटा के। अच्छा हां हां त काकी जाहिला मार करे त किया नहीं जा दे छ? अच्छा हां तो के तो हमर के भतीजा लगवा के भतीजा? हाँ। गार्जियन नहीं ना? गार्जियन नहीं नहीं हमर नाना दादा परदादा नहीं ना छ तो इएह दुआरे बीपी कहलियै छल तोरा। हां त एते बीपी हमरा हमेशा हाई रहै छै। अरे हमरा घर के मैटर छै, हम जा दिए नहीं जा दिए कोन कारण से नहीं जा दै छियै की छै नहीं छै एहिमे तोरा सबके टांग देना जरूरी छौ। हम कारण तोरा कुछो नहीं, तोरा ई बुझाय है कि कहीं हमर जे है कनिया वहाँ डांस नहीं करे, यह कारण होता पुराना ख्यालात का। अच्छा आ कनी कहिए लेते हो ओकरा भतीजा के मूरन है। हाँ। आ कनी कहिए लेते त की भ जेतै, वएह दुआरे नहीं जा दै छ। मतलब कहिए लेते त बड़ बढ़िया भ जेतै। नहीं एहिमे कोन बात? तहु जा नोत पुरेला नहीं जेतै, नाच करेला जेतै। नहीं तोरा सबके खानदान से हमर खानदान अलग है। हाँ हाँ तोहर सबके बात व्यवस्था से हमर अलग है। ए बुझली ना? अते अलगो नहीं रह के चाही कि सबसे अलग भ जाए, बुझलक नहीं? सबसे अलग भ जाए मतलब सबसे तू ज्यादा समझदार छ ना? समझदार नहीं छियै। बड़ समझदार नहीं, समझदार तोरा नहीं लगे छियौ। समझदार था त जाय तोरा कनिया के, बुझला कि नहीं? हमरा घर के मैटर में जे छै ना हां एमहर ओमहर नहीं कैल कर। काकी मिलता त हम त कहबे चल जाओ आ तब देखिए की कॉलेज छ, हम त सिखा दे। लक चल जाय तू ही लक जइहे तो हमरा घर में ताक झाँक करत। दीदी या दीदी बौआ गोर लगै छियौ। सब कोई ठीक छै? हां ठीक छै, सब ठीक छै। चल ना तोरा बिदागरी कराबे लियो हन। की बौआ तू त ठीके एली बिदागरी करेला, लेकिन जानै छी तोहर जीजाजी एकदम में टान देने छै जे तोरा जाइए नहीं देबो मुरन में, जाइए नहीं देबो। बुढ़वा जीजा के हम बात नहीं मानै छै बुझली ना, कहे त कहे दही। हां पूरी देलको हन में पका के बुझली। कथी ला पूरी? जब हमरा बिदागरी करे ला लेते त केकरा ला छोड़ के जेबे पूरी? जीजा जे रहते से हां ओइ बजर खसुआ के हम खिबै छियै तते हमरा छै मारल लखन गार 3-4 दिन रही त पूरी अपन खेते बसिया तसिया। अच्छा ठीक छै रख दै छी। का गेलो जीजा कत गेलो? उ बजर खसुआ कतौ गेल हते हमरा की पता। हम जल्दी रख दे आ जल्दी तैयार भ जो बुझली, लेट भ रहल है कन जाय में। फिर जाहू के है गाड़ी पकड़ के। जीजा गोर लगै छिया। खुश रहू। कतऽ एलहुँ हँ? दीदी के बिदागरी कराबे लिए हन। दीदी के तैयार भेली दीदी के? हाँ दीदी तीदी नहीं जात। किया नहीं जेते? हैं नहीं जेते, ओकरा भीतर राखू। भीतर रखबै? भीतर राखू ने एकरा। जा यो पगला गेल जीजाजी। हां हैं सनै गेली हन देखै छी बौआ भीतर राखू ने पहिले। भीतर केला रखते जाय दियो ने, लेट भ रहल केना। देखलिए अहाँ हमरा एको रत्ती हाथ नहीं पकड़ू। हाँ नहीं तो आइ तक हम किछु नहीं कहलहुँ, कोर पछुआ सार छी हमर, अहाँके कोरामे हम खेलेने छी ताहि लऽ कऽ, नहीं तऽ हमर हाथ उठि जायत। हाथ कैला उठबे? देखियौ हंसी खुशी के दिन है कन एहिमे नहीं जेतै तऽ कोन में जेतै? हमरा नहीं जरूरी अछि नहीं जाके। शौक छै जरल बजर खसल छै हम नौ की जाना गेलै बुझलियै? नौ तऽ नहीं पठाबे की है, देखियौ बहिन है कन तऽ नहीं जाके छै। हम तऽ कहै छी अहाँ चलू, अहाँ धोती आर कुर्ता पेनू। अहाँ चलू अहाँ चलू, बड़का भाई आ बहिन वाली बड़ा। चल बौआ हम जेबै। अब जेबी किया? मुरन में नहीं जेबे त कहिया मंदिर ना जेबे? बार बार मुरन होइए, शादी ब्याह बार बार होइए। हां त जाब त सैं खोज लेबै ठाम, दोसर सैं खोज लेबै। लाज होय छै बुझलियै ना? भाई लगनी हन जीजाजी बूढ़ भ गेलै, सठिया गेलियै। हां हम सठिया गेल छी। बाजे के कुछो बाजे के कुछो। हमर बात काट के यदि जेतै त आइ के बाद फेर ई घर में अहाँ के लेल व्यवस्था कर देले हन। माय पूरी पका के देलके हन, दाल वाला पूरी 3-4 दिन तक खाए बढ़िया से। 3-4 दिन खाना बनबे नहीं पड़त। नहीं अब हम जिंदगी भर अपने बना के खाएब। यदि चलि गेली तो जिंदगी भर अपने बना के खाएब। बुढ़वा नहीं तो सठिया लो गुस्सा पर बजी। हां त ल जइयो दोसर बर खोज देबै। लेकिन जानै छी अगर कुछो कह लेते तो सब दिना त नहिरे नहीं। जोना के जोना मना लही ने बौआ रे। बुढ़वा के हम जानै छियो, जानै छियो सब दिन खाली एनाहिते कहैत रहै हो। देख छी उहो बेर भेल रहते एनाहिते कहैत रहै ना। चल चल जे ना चैला जेती ना चैला घर में हमरा एक सा काज छै। हट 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 ना छोड़ दे चल चल। अच्छा जो भाइये संगे बियाह कऽ लिहे तू बुझली ना, ओकरे संगे रहिया बनि जइया भाय के कनिया गेल है ना, फिर घुरि के हमरा घर में नहीं है, घर में नहीं।